आब जे है हाँ। टाइम तऽ देने छै 9 बजे के। आबै आबै होते रास्ता में होते चलियो यार। 8:30 बजि गेलै। पेप्सी उपसी छड़ा कहली ले लेकिन अभी लेबे तऽ गरमा जेतै। बढ़िया के मुँह कान पोछऽ दे, भक लगलै। ठीके अब बात कथी छै। जाब बहरा हे सुन, गर्मी कते लगी, अचरा धले मोड़ के गोदी में, ई नहीं कि अचरा लगे घर वाला आ के। सभे के लाइन बिजली यहाँ ठीक करे छै, पंखा सब लगै छै, अपन पंखा लगाबि तऽ नहि। पंखा लागल आ पंखा हम चलाउ, कथी बिजली बिल नहीं लगे? यौ समझ छी, यौ समझ, यौ घरे छी यौ। समझै छी। आउ भितरिया भितरिया। भीतरिये ये। आउ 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 आउ। प्रणाम समझ जी। प्रणाम। प्रणाम। प्रणाम प्रणाम, नमस्कार नमस्कार। पान नहीं खाइ छी गर्मी में हम। नमस्कार। चाह छोड़ू, चाह तऽ नहीं पी छी गर्मी में हम। ये बुझाइ सम ई के है? के भेलिए? समझ जी, हमर पापा छै उ। लड़की के कहे, लड़की लड़की यहाँ के के कर? समझ जी, लड़की बचिया तऽ हमर छै। हाँ। मतलब हमर पापा भेलै उ। अहाँके पापा? हाँ। कहै छी नमस्कार तऽ कहै पान नहीं खेबै, फेर कहै छी नमस्कार तऽ कहै चाय नहीं पीबै। यौ समझ जी, कनि ऊँचा सुनै है। ऊँचा सुनी है। कनि जोर से कहबै तब सुनत, नहीं तऽ नहीं सुनत। अच्छा, हम जानै छियै, झाड़ा फिर कह लियो। यही केहन बात पूछे समझी छै, लाज नहीं होया? नहीं सुनने होतै। ए। ओकर ओकर बेटा थोड़ी बुझतै। ए नहीं बुझे। कहलियो अहाँके भैंसी लगैया? हाँ, छड़ा कहल कि ये बोलू से जाय पर तो बरतुहारी काल्हि मेवानी लड़की पर तऽ हम अयली हँ। आब जे गप सप है से पुलिससँ गाड़ीसँ तू बातचीत कर। पुलिस गाड़ी? हाँ हाँ, हमर छोड़ा के नाम है। समझ, हमरे नाम भेल पुलिस गाड़ी। अहाँके नाम है? हाँ। पुलिस हमरे गाड़ी? नाम छै। निमोछिया है ना, ताहि दुआरे पुलिस गाड़ी नाम होते धऽ देने। तनी मोचिया है तऽ कनी हटि कऽ बैठ ने, तते सट यौ महाराज, मुँह मेहरा समझै छी। हाँ, अरे बैठ ने मर्दा। बैठा दिया। ठीक है समझ, ठीक है। तोर कुटुम्ब ला एहन बात नहीं बजे पड़ी तो। यौ हम सुन। एहन कथा कुछ बदली करबे, हमरा कत पुतोह हो जाएगा पर तोरा सुंदर सुंदरी जे हमरा छोड़ के चलि जेबे, ई कुटुम्ब सब देखै छी केहन है नहीं है अखनी। हाँ, पहले बात यौ कर। समझ या। हाँ हाँ से हम बात नहीं बतियाब, पहले हम बुढ़वा से बतियाब। अच्छा ठीक है, हमरा पप्पे से अहाँ बतिया लिअ पहिले। कोन काम धंधा होय है? चोरी डकैती अहाँ सब करै छी? हाँ, अखनी खेतिए पाती वाला काम सब होई का, अखनी गहूम तहूम कटनी फटनी मसूरी तोसरी के इएह सब में अखनी आयल है। ये यहाँ बुझै छियै कि ई समधी बहीर है तऽ ई अकेला बात करै छै ओकरा से। कनी मजाक करै छी, नहि बुझै छियै? ए मस्का लै छियै ए। कहलियै खाली नहि ना बस आप। कान में कोनो कनि कम सुनै छी हम। कै गो बेटा है? बेटा बेटा कै गो है? हमरा एगो बेटा बेटा है पुलिस गाड़ी। ओ। आ ओकर एगो लड़की है। आ पुतोह है एकेटा कि दूटा? ए पुतोह एकेटा बेटा एकेटा पुतोह है। ओ। आ एगो पोती हमर है। ओ ठीक। यौ समझ यौ। हम्म। समझ। अच्छा भऽ गेलै, हम बतिया लेले गाजर, पता करऽ पड़ी। नहि नहि बुझै छी अहाँ? हाँ हाँ। जे लड़की के बाबा बहिर है। हाँ। बाप तऽ सुनै है। निमोछियो है। निमोचिया है तऽ देखऽ में ओकर बाप सुंदर लगे है। हाँ। अगर बेटियो सुंदरे होते। हाँ तऽ केहन बात है, बढ़िया सुंदर होते, एकदम सुंदर होते। तऽ देखियौ ने, आब लड़का पसंद भऽ जेतै ने। हाँ। तऽ मांग चांग कहि दै छी, कहूँ मांग चांग में कहूँ भार थमलै। हाँ। तब एकरा सबके टाइम दऽ देबै लड़की देखऽ जायके। आ धरब कैस के? अपना दुनू प्राणी जाय। हाँ। अड़ोसिया पड़ोसिया के नहीं कभी ना भड़का देते। हाँ नहीं, ये केहन बात है, ताहि दुआरे तऽ घरमे अहाँ बोललियै। खोखी होइए, बीमारी है, कैंसर भऽ गेल। नहि बुझलियै, छोड़ा कहलकै पुलिस गाड़ी से काल्हि जाय पड़तै मेवानी, तब ओहि दुआरे भैंसीके खिया पिया कऽ बान्हि देलियै आ कहलियै जल्दीबाजी भऽ जेतै तऽ कखनी जेतै। एकरा से बाते करना बुझाइए बेकार बुझाइए, जेना केना। बहीर है बहीर। चेक कऽ लेलियै, नहि बुझै छी अहाँ? चेक कऽ लै छियै। ओ तऽ बहीर तऽ छिते, कथी अहाँ चेक करै ये छियै? बिघट वाली कहावत में है कि कथा कुटमैती जे करी हाँ। तऽ ठोकि बजा के। नहि ई। बुझै छी अहाँ? हम कनी देखियौ पहली बार अपन बेटा के हम शादी फेर करै। पूछै छी आब समधी से पूछै छी बेटी वाला से पूछू पूछू रास्ता पैरा केहन छल समझ अइले तऽ बड़ बढ़िया लेकिन हे बाटे में हमरा तीन गो कुत्ता घेर लेने छल यौ की कहू हमरा बाबू के तऽ पछे में हाथ से घीचे छल यौ कुत्ता आ खूब लगै छलै की कहू केनाहितो के तऽ जान बचा के ओहि बाटे अइली यऽ यौ समझ यौ ओनहिए हमरा आरके छलै घेर लेने हमरा बाबू के छलै घेर लेने हमरो घेर लेने छल कहलियै अहाँ छलियै आगाँ कि पाछा कुत्ता सब खियार छल यौ समझ हम तऽ अगाड़ी छली लेकिन चारू साइड से हमरे ए महाराज एना बाप रे केना बाप। चौकै छी यौ समय समय तऽ हमरा ठीक ठाक लगै हा मोछो बढ़िया रखने हा बाप रे बा लेकिन अगर कनिया भी हमरा कुछ डाउट लगे हा धराक दबर गुदगुदी लगा दे है हमरा कुछ ये आँय? कुछ एकरा गड़बड़ पूछै बुझाइ छै छी हमरा। समधी के समधी चौकै कुत्ता के देख के चौके कुत्ता के तऽ एना कर जे बुढ़बे से पूछै छी पूछियौ ने कुत्ता यौ के समझ मारि यौ दऽ यौ समझ यौ समझ बाप रे कान में एक बार कहू ना तब ने बुझबै कुत्ता मुंह में मुंह देलक बाप रे रास्ता में बाप। आवे चली ना दुनू बाप ते हम तऽ तीन तीन गो कुत्ता पछा से खियारे छलै हम बछड़ा छलै अगाड़ी हम छली पछाड़ी सोझे में धर धर के पैंट के धोती के नोची छल ग बुझलियै पहनने फुल पैंट आ के धोती पहनने छी कते बड़का बहिर के साथ साथ दिमागो बुझाइ घुसै के समझी मोबाइल ले मोबाइल हाँ यो मोबाइल है के कहलियै मोबाइल है के खैने छी कि भुखले छी मोबाइल तऽ छै जाउ ने हाँ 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 बात करबै बात अरे रास्ता में केकरा से उन्हीं से नंबर बुढ़ा दियौ तो तब ने चाह बात ता पी करबै। गई लिया हमरा से अहाँ से यौ तऽ नंबर देबी तब ने बात होतै कथी के हल्ला होय ये यो समय तऽ नहि कुछो नहाइते ए पुछलिए महाराज। हाल खबर केना है के पुछलिए से है। मर्दाबा से मर्दाबा बतियाय ए है आया तऽ अथी बैठते नहि तू दुआरे यानी जगह नहि अथी अच्छा अहाँ सब महाराज अहाँ पाछा कथी बैठे छी कर कुट मैटा में आयल तऽ मर्द पुरुष सब बतियाल अहाँ जाइ छी औरत लग रह दियौ ने ते बैठल रह दियौ ने लड़का देखाइ छै लड़का हाँ देखा समझी लड़का देखायल आउ ना छै गाड़ी जूता निकालू ने महाराज जूता पहन के चलै छी ए की कहू हमरा बियाहे के जूता है यो हमर साइड पूरे तरल- बिछान धांग देलकै जूता पेन पेन यो हमर बियाहे के जूता छै ई बड़ी कीमती छै की कहू समझ खोलू लू खोलि दै खोलू छियै। समधी खोलू बियाह में देने ससुराल में देने हैं हाँ यौ समझ बाप रे बाप हमरा तो ये एकरा जन छोड़ ई बहीर बता ई कथी कह एकरा यो समझ बात विचार तो होबे करते पहले लड़का देख लेती तो बढ़िया रहते यो समझ कनी देर में बात करै छी झड़ा तोरा फिर गए कि केना पदमान हाँ एकरा छोड़ दियौ ने कैला एकरा जने बात कर एकरा जने बात करू ने यो समझ बात विचार तो होबे करते फेर हमरा और के फेर घरहू जाय के छै अच्छा लड़का बोलाए छी बौआ बासठ रहो एनिया तऽ बौआ हो बाब हा हो बाब आबै लड़का छियै। के नाम सुनै छो हा कही बासठ समझी हमर बेटे के नाम है बासठ अहाँ बेटा के नाम है बासठ बैठू बैठू कान में नमस्कार निकलो बैठिया ये रे ये कर लग रहा समझी के लागे समझी हाँ नीके रहो नीके रहो क्या नीके रहो। समझी समझी नीके रहो ए नीके ससुर रहो। हाँ, ये पैठ न- बियाह भेलो नहीं आ पहिले ससुर ससुर लड़की के पापा भेली देखिए वएह तऽ ससुर देखियौ भेलै। यहाँ अतः मर में माने ला मोबाइल देखियौ मोबाइल धरे दे में नहि देखै छी। या छथिन लड़का पूछियो अपने जे पूजा के पूछ दियौ कथी देखै छियै लड़का तऽ ठीक ठाक हमरा बुझाइ लड़का हमर हीरा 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 बुआ हाँ? पढ़े उढ़े छियै हाँ कते क्लास में पढ़े छियै 12 क्लास टेस्ट जो केलियै एकटा ओ, बात 12 कहू क्लास पास एकटा छियै। बात कहू कहू समझे घर घर देखी ने बूढ़ पुरान जाए है ने तो बूढ़ पुरान सब पूछ पाछ करे है देखियो अहाँ समझी जरे अहाँ के बाबू आयल है समझी हमर बाबू छै बहिर बाबू के कनि मान मर्यादा के कदर करियो सम्मान करियो ओकरा पूछे पाछे दियो अच्छा पापा पूछियौ ला पापा तोही पूछो त लड़का इहे भेले नाम पूछियो अच्छा इएह भेलै लड़का हाँ बौआ अहाँके नाम कथी भेलै 62 हँ बकरी पोसै छी हम हमरा इएह उमर के भैंसी तेहने अखन को हमरा 1 लाख के भैंसी हवे हमर नाम तऽ 62 हम कहाँ कहै छी बकरी भैंसी उ लड़का हमरा बुझाइए पढ़ल लिखल नहीं बकरी है कथी बजे हौ कथी बोले महाराज अहाँके बाबू बता दे तऽ हमरा बेटा के एहन सुंदर बेटा देखियौ तऽ चेहरा झलके है बकरी भैंसी ये कुटुम अहाँके तऽ हम पहिले कहलियै कहै कुछ कि हमर पापा छै बहिर तऽ अहाँ तऽ बाते नहि मानै छियै। एकरा जेना पहिले केला गप कहलियै करै अहाँके छी। बहिर छै उ। एकरा बुढ़बा बहिर है। तो मैं आ तऽ मंगुए हरा छी अहाँ छी ओनी मानू काल्हि हैया नहीं आउ तऽ कनि घुसकू दाहिनी कनि घुसकू। यौ आउ अगाड़ी आउ। यौ कुटुम लड़का अहाँके पसीन में से कहू पहिले। हमरा तऽ लड़का देखऽ सुनऽ मे ठीक लगे है। हाँ पूछू आब अहाँ। लड़का हम लड़का से पूछे छी, हम अहाँ पूछू। कनी देर शांत रहू। एकदम हम शांत। पूछे छी लड़का से, बौआ अहाँ के पापा के नाम की भेल? पापा के फगुनिया चाचा। नामो तऽ ठीके कहि देलकै। ये बौआ पढ़ै छली पहिले? हम अखन तक पढ़ते छियै, पहिले पढ़िते तऽ पढ़ै छियै? छियै, अखन तऽ पढ़ै हाँ अभी भैंस समझियौ चराबै छै समझे दुनू गोरा। यौ समझे। हाँ, हाँ, बोलू। देखियौ हमरा लड़का तऽ पसन्द भऽ गेल, आब हम गाँव में जायब घरे जायब तऽ हमरा तऽ कहतै कि लड़का के देख सुनि कऽ अयली, हमरा लड़का के एगो फोटो दऽ दिअ, हम अपनो घर फैमिली में देखेबै और तब बात विचार करबै। तऽ देखियौ हमसब तऽ आयल देखऽ, लड़का तऽ हमरा पसन्द भऽ गेल, तऽ अहाँ मतलब दान दहेज के बात लड़का राखू। देखियौ, लड़का के हम फोटो एके गो शर्त पर देब, बेटा हमरा एकटा है, ठीक लड़का है। फोटो अहाँ घीच लेब, हाँ। एक से लड़की देखते की बुझलियै? ठीक है समझी तऽ। की बुझलियै? ताहि दुआरे लड़का हमर अइए बैठत, अहाँ उहे से फोटो घीचू, हम दुनू गोरा माथा पर हाथ देबै, एकेटा बेटा है की हाँ, हाँ, बिगट वाली। हाँ ये ठीके कहै छी। ठीक है हमरा दुनू गोरा के फोटो घीच लिअ। कैला पापा लड़का पसंद थो ना? ई तऽ बहिर है। बकरी लड़का बुझाइ चराबै है। ओ पापा से नहीं कहै छियो, ओ। लड़का पसंद छो। आलतू फालतू बोले आई। दुइये क्लास बुझाइ लड़का पढ़ल उढ़ल होते कि नहीं होते हमरा से बुझाइ है। पहिले कहने छली समझी हमर पापा चुप, से चुप। कनी बहिर। चुप। ऊंचा सुनै छै ऊंचा। हम बुझलियै। तऽ समझी हमरा तऽ लड़का पसंद है। हमरा बतिया नहीं दे। कहलियै की? हाँ। अपना दुनू प्राणी आ बेटा के धर के फोटो घिचेबै ने। हाँ। तऽ समधिनी तऽ देखतै। हाँ। समधिनी कहतै ये समधि समधिनी सब निमन है के। हाँ। बेटो है निमने। हाँ। तऽ पूरा फैमिली के जे है हाँ। पसंद कर लेतै। ई तऽ अहाँके मन कहतै हमरो बियाह होवे। बियाह नहि कहियो जेबै ने। हाँ। तऽ अपना सबके चिन्ह लेतै। चिन्हतै नहि। तऽ कथी? देखबै कटुम के देखै छी कते गोरा पत्ता पर खिबैत रही। हाँ। अपना सब जेबै ने थरिया में जायत। ए फूला थरिया यौ समझ देखियौ हमरा तऽ लड़का पसंद भऽ गेल, हमहूँ जायब घरे, लड़का के फोटो लऽ कऽ जेबै तऽ घरे देखेबै, तऽ पहिले सबसँ बढ़िआँ दान दहेज के बात भऽ जेतै तऽ हमहूँ रहती क्लियर, अहूँ रहब क्लियर। अहाँ अपना कनिया से बतिया लिअ आ दान दहेज के बात राखू। देखियौ मोछ हमरा देखै छी अहाँ ने? हाँ समधी। तऽ ई भूल में नहीं रहब कहियो जे ई मर्दवा के मोछ है तऽ पावर नहीं रे। पावर देखियौ 40 बीघा जमीन हमरा है। ठीक है खुशी वाला बात है। 4 गो ट्रैक्टर है। ठीक छै। ड्राइवर 2टा है। हाँ। यो समझी हमरो बच्चा आइ घरे अइतै तऽ अहूँ के तऽ बेटी समान भेलै। आ दूगो बैलो गाड़ी है, दूगो बैल ये गाड़ी। कोनो लेन देन के बात करू। हमरा बुझू मर से पहिले बात बुझल दियौ, बेटा वाला के पहिले डिमांड सुन लिअ। ठीक है समझी, आ ठीक तब है, अहाँ कहू, बोलब। कहू, कहू। कथी कहले 4 गो ट्रैक्टर आ ड्राइवर 2टा है। दिन में 2टा गाड़ी चलल तऽ सुस्तायल, आब रात में ओ गाड़ी सुस्तायल आ बिहान भऽ कऽ ड्राइवर के ओ गाड़ी छोड़वा के दोसर गाड़ी आ पर दूगो देब। बैल गाड़ी है से अपने चलबै है। ठीक है समझी, बढ़िया है के हाँ। बढ़िया बात छै। तऽ समझी हम इहे कहा सुनू चाहब। ना, मांग चाह कहू। पहिले बुझबे नहि करी, अहाँ तऽ बीचे नहि बोलि दै छियै। बिघट वाली अहाँ तऽ अहाँ बुझ ये हम बुझै छियै जे अहाँ घर के गार्जियन छी। हाँ। हैं? हाँ। कम से कम समझी आयल तऽ अहाँ बात नहि बुझै छी, मरद पुरुष करी बतिया नहि दिअ। हो, अहाँ बोलू ना, जल्दी हम कथी कथी करबा? करै छी? एना करै छी। लाइ, समझे? हमारा। तऽ लेन देन के बात राख। लोक करै छी, सुन ना। लड़का तऽ हमरा पसंद लड़का भऽ पसंद गेल। भेल? यौ समझी तऽ लड़का के कहियो ने जाय लागी। तऽ एना कर ने बौआ। लड़का पसंद भऽ गेल हमरा। कथी? चुभुकना के दुकान पर जो। स्प्राइट लेनी है। स्प्राइट ल लिए। आइ दऽ ना। बाप के नाम कह दे ये फगुनिया। आ नहि तऽ दऽ। चुभुकना दुकान में जो। ठीक है समझी, तऽ आब लेन देन के बात बीच में राखल जाओ। कथी भेलै? पापा आब लेन देन के बात करै छियो, लेन देन के पहिले कहलियै समझी कनी हमर पापा ऊंचा सुने है। अइया, अइया, अगाड़ी आउ, अगाड़ी आउ। अच्छा, कान में ठीक छै। कहल लड़का हमरा बकरी है। नहि पापा, पढ़ल लिखल नहि है। पसंद भऽ गेलै। आब लेन देन के बात कऽ लै छी, लेन देन के बात सुनू भऽ हे। जेतै तऽ लड़का हमरा नहीं है पसंद, पढ़ल लिखल नहीं है। ई बुढ़वा बट्टा टा बजे। ये समझिनी की कहू, हे? हमर पापा कनी ऊंचा सुनै छै। ए, सुनू, कथी कहै छी? तोरा बुझने कहू बात समझी, करो। कहू कहू समझी कहू। खाली कनियो के तो कही कहू कनिया आयल है, कनियो देखते तकर बात पसंद होती तब दे दे होती।